गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी आ चैनल के सब्सक्राइब करऽ के नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ पूरा वीडियो देखब तब ने समझ में आयत जे की कहै छथिन, की सुनै छथिन। से पूरा वीडियो देखऽ के कोशिश करब। आ नहाय खाय के विधि दै छी छठि के। आ मिथिला संस्कार के तरफ से अपने सबके सब गोटा के शुभकामना अइ नहाय खाय के, खरना के, छठि के, सँझुका अर्घ, भोरका अर्घ सबके शुभकामना अइ। नीकसँ मनाउ, नीकसँ करू, जहाँ करू नीकसँ करू। तऽ नहाय खाय के अपना सबके विधि दै छी से सुनू। नहाय खाय अइ बुध के दिन, 18 तारीख के नहाय खाय, 19 के अइ खरना, 20 के अइ सँझुका अर्घ, 21 के अइ भोरका अर्घ। तऽ नहाय खाय दिन की करब, भोरे भोरे नहा सोना लेब। ओना तऽ लोक दिवालिएसँ माछ मरुआ सब बारि दै छै, दिवाली भऽ गेल तऽ माछ मरुआ लोक बारि देलक। माछ मरुआ बारह नहाय खायसँ एक दिन पहिले होइ छै। 17 तारीखके जे छै से माछ मरुआ बारब आ 18 के जे नहाय खायब। तऽ नहाय खायके दिन नहा लेब सोना लेब, माथ मीर कऽ पवित्रसँ नहा सोना कऽ चूल्हि पर भानस कऽ कऽ, चूल्हि जहाँ नहि छै तहाँ लोक गैसो पर करतै भानस, की करतै। चूल्हि पर भानस चनाके दालि, बासमती चाउरके भात बनायब आ सजमनिके तरकारी, कदुआ भात जे होइ छै सजमनिके तरकारी। लोक फेर आलुओ कोबीके तरकारी खेलक, लोक तरुआ पकौड़ी सब चीज लोक खेलक। लेकिन ई अहाँके प्रसिद्धि अइ चनाके दालि, अरबा चाउरके भात, एकर सजमनिके तरकारी, साग, ई सब बना कऽ लोक खाइए। दिनोमे ओहिना बनेलक लोक, चूल्हेपर बनेलक, चूल्हिपर बना कऽ खेलक। नहि चूल्हि छै तऽ गैसपर बना कऽ, जहाँ नहि छै तहाँ गैसपर बना कऽ लोक खेतै खरना अथीके नहा खाके। नहा खा कऽ फेर रातिमे फेर दालि बनायब, भात बनायब, कदुआके तरकारी बनायब, सजमनिके तरकारी, सजमनिके तरकारी बनायब, सजलौका बनायब, तरुआ पापड़। पापड़ नहि खायब, जेहन तेहन दालि सबके रहै छै। तरुआ सब बना लेब घरमे पवित्रसँ, पिठार पीस कऽ तखन तरुआ बना लेब। देख जिनका जते खायके मोन छनि। नहाहू खायके दिन लोक सजमनि दालि भात तरकारी सब लोकके लोक खुअबै छै, ब्राह्मणके खुअबै छै, लोक बाँटै छै। एकर सएह नियम अइ। छठि पूजा अपना सबके बहुत बड़का भारी व्रत छै, बहुत बड़का भारी पाबनि छै। एकर तऽ सएह नियम अइ जे लोक बँटबो केलक, 10 टाके खुएबो केलक, अपनो लोक खेलक, जिनका जते आस्था छनि। जिनका नहि छै अपने तक सीमित रहल, घर परिवारमे अपने बनेलहुँ, अपने सब घर परिवारके लोक खेलक। लेकिन कदुआ भातसँ शुरू भऽ जाइ छै सजमनिके, जहियासँ नहाय खाय छै तहिया सबके अपन सबके पाबनि छठिके शुरू भऽ जाइ छै। 4 दिन जे कहाइ छै से ओहिसँ नहाय खाय दिन, खरना दिन, सँझुका अर्घ, भोरका अर्घ, 4 दिन जे लोक कहै छै से इएह कहै छै। कते लोक दिनमे एके बेर खेलक, फेर रातिमे खेलक। कते लोक भरि दिन अपन खाइते रहल। एकर नियम छै जे एको बेर खा कऽ रातिमे फेर खा लिअ। तऽ कते लोकके अपन अपन नियम छै, अपन अपन बात छै। तऽ ई अपने सबके नहाय खायके विधि छलऽ। आ नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि। कथी लए तऽ हम कहाँ कहाँसँ व्यवस्था कऽ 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 सबसँ पूछि पूछि कऽ पंडित सबसँ तखन अपने सबके दै छी बात सब। तऽ अपने सब एहि बातके ध्यान देबै आ देखबै जरूर आ कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।